कबाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, कबाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, कबाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, कबाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। अरे लोहा टीना प्लास्टिक के बोरा में डाल, लोहा टीना प्लास्टिक के बोरा में डाल, कबाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, कबाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। ए लोहा टीना प्लास्टिक के बदले जा, आलू प्याज ले जाए जा। ए लोहा टीना प्लास्टिक के चप्पल जूता के आलू प्याज, ए पुराना लोहा टीना प्लास्टिक चप्पल जूता के आलू प्याज बदले जाए जाओ, आ दाल मोट ले जाए जाओ। सबेर सकाल खाना बना लै छी, मंगल केने छलहुँ तऽ दुआरे सबेर सकाल खाना बना लै छी, सबेर सकाल खा लेब। थाकि जाइ छी करिते करिते काम काज, थाकि जाइ छी। चढ़ा दै छी सबेर सकाल तऽ नीक रहतै, कखनो करब तऽ हमरे करऽ पड़त। दालि भात आ तरकारी बना लै छी नीक जकाँ भूजि कऽ, मसाला तसाला पीस कऽ, आ तब दालि भात तरकारी बना लै छियै नीक जकाँ, सबेर सकाल खा लेब। आलू के उसनले चढ़ाइए दियै, एक तरफ आलू उसनले छियै आ तरकारी करि लेबै आलू के परोड़ के आ दालि आ भात। कथी बनबै छियै? आँय? कथी सब? दालि भात तरकारी। दालि भात तरकारी? हँ, दालि भात आलू परोड़ के तरकारी बनबै छियै। ओहिमे मसाला सब दऽ के, लहसुन तहसुन दऽ के? गै म्या गै म्या, मसाला तक ठीक है लेकिन लहसुन प्याज आइ भर लहसुन प्याज नहीं खाओ, काल्हि से खा लेब। हम खेबे करब, अहाँ अपन नहीं खायब। ठीक है, जाओ। हम जाइ छी चौक दी, अहाँ लए किछु नहि ने आयब। कपार हमर लेने आबि जाओ ना। ठीक छै, तऽ नहि आनब तऽ अहाँ बुझल केहन मर्दा भाई, एकरा कुछ फर्के नहीं पड़े, कुछ फर्के नहीं पड़े। की कहै छी नहीं कहै छी से लहसुन प्याज धऽ कऽ कहलकै बन, बुझल कहलकै लहसुन प्याज धऽ कऽ नीक जकाँ बनबै लए। अच्छा इहो नहि तऽ लहसुन प्याज आइ ने लहसुन है ने प्याज, तऽ केना कऽ हम बनबियै? बुझऽ तऽ खाली माथा खाय वाला काम करैत रहै, खाली माथा खाय वाला काम करैत रहै। कहाँ है प्याज, कथी हम देबै? बुझऽ लोहा टीना प्लास्टिक चप्पल जूता के आलू प्याज बदले जाय जाओ। हाँ, टीना प्लास्टिक चप्पल जूता के आलू प्याज बदले जा जा। देखिए तो के है आलू प्याज वाला। ए, लोहा टीना प्लास्टिक चप्पल जूता के आलू प्याज बदले जाय जाओ। ओ आलू प्याज बदले छियै? हाँ। ओ तो बदल के दै छियै आलू प्याज? अरे पुराना लोहा टीना चप्पल जूता प्लास्टिक का जो चीज है वो चीज लाइए, हमारे बोरिया में रखिए। हाँ। उसके बदले में हम आलू प्याज देंगे। अच्छा ठीक है, अहाँ अब रुकू, बस हम 1 मिनट में लऽ के अयली, बस 1 मिनट में। अरे लाइए तो लाइए, अरे लगा देते हैं। अरे लाओ। लिया लिया। है अब बता हो गए हैं। ओए ना कहली पुरना सामान के, तो पुरान भऽ गेल छिट्टा, एक टूट जेतै कोई कुछ दिन में। है आ हाँ हाँ। छिट्टा के कहूँ हम आलू प्याज देंगे तो कथी के तो? इसमें से कुछ निकलेगा? तो कथी के तो? अरे पुरानी लोहा टीना प्लास्टिक चप्पल जूता के आलू प्याज उसके बदले में देते हैं। ओ तो पहले ना ना खोल के कहती। अरे तब से हम क्या भोंक रहे हैं? अच्छा ठीक छै, अच्छा ठीक छै। लकड़ी वाला सामान देने आगे। हाँ निक रे, अब छिला कर। अरे लाइए तो। के जाए के कल के लोहा टीना चप्पल जूता प्लास्टिक सब ई सब लकवे ला कथी हम लक जिए हैं, कथी लक प्लास्टिक? गे my गे my, ई कते गंदा चप्पल है बुढ़बा के। ई हमर ससुरो जे है एक नंबर के, कते गंदा गंदा सामान रखे है। बेच दै छियै, एकरे बदलि लै छियै, एकरे बदलि लै छियै। और कथी, और कथी, और कथी लिए? बुझा ई रेडियो का झूठो के रखने रहे है क्या? आ झूठो के अथी पर रखल है के टेबुल पर शौक के खातिर। ऐ के हम बदल के प्याज ला लेब ना, प्याज। इहो तऽ प्लास्टिके छै, इहो बदला जेतै। एकरो बदलि लै छियै। या अरे जल्दी लिअ। लाइए, जल्दी लाइए। लिअ। अरे फिर काहे ना हम छिट्टा नहीं लेते हैं। ओ। हाँ, ये कमची वाला सामान कौन ले जाएगा? ओ हम छिट्टा नहि दऽ रहल छी। तब? या ई रेडियो। अच्छा ये हुआ ना। ई भेलै ना। हाँ, यही चाहिए हमको, प्लास्टिक वाला चीज सब। हमर ससुर टुटला फटला सबटा रखने रहे घर में। और क्या चीज सब ई है? लिअ, हमर ससुर के चप्पल छै। ठीक है, फिर भी ठीक है। और ई क्या लिअ। चीज? एहिमे शीशा छैहे ने, झूठो के फ्रेम रखने छै, तऽ एकर की काम? अरे हमरो ने काम होगा, हमू बेच देंगे कबाड़ी में। अब जल्दी से फटाक से ना हमरा एक छिटा प्याज दे दिअ। हट! तीन गो सामान में एक छिटा प्याज होता है? तो कै गो? बुर्बक है हम? तो कते होतै? इतना बड़का बिजनेस हम कर रहे हैं, कोनो बुर्बक थोड़बे है? तो तब ई बड़का। अरे जितना होगा हम उतना दे रहे हैं, हटाइए छिटा। कै गो देबै? अरे दे रहे हैं ना। अच्छा दे। कपारे पर चढ़ा रहता है, कपारे पर। हम कपार में नहीं छी, हम नीचा में छी खार भेल। चुपिए। अपने कहै छी। चलिए, हटाइए। एक, दू, तीन। ए, आय, ला। आय, यै तीन गो सामान में तीन गो प्याज आ यै, और हम एते नीक नीक चश्मा देली, चप्पल देली आ रेडियो देली अपन ससुर वाला से, अहाँ तीन गो प्याज देबै? हमको नहीं चाहिए। ना, ना। रखिए। नहीं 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 नहीं, हम नहीं ले जाएंगे। चश्मा हो गया, रेडी हो गया। ले ले ले, रख ले, रख ले। हाँ, लेकिन एको गो लवा दुआ दऽ दू ना। बात करते हैं। एको गो लवा दुआ बेसी दऽ दू ना। इसमें रुपया हमको मिलेगा, हाँ? तो जेहा मिलत से एको गो लवा दुआ दऽ दू प्याज। आप जिद करते हैं, इसीलिए हम एगो प्याज दे देते हैं। हटाइए, जाइए यहाँ से। जौआ वाला है। अरे जाइए ना, हो गया, जाइए ना। हाँ, एक नंबर कंजूस मक्खी चूस छी अहाँ। आए, लोहा टीना प्लास्टिक चप्पल जूता के आलू प्याज बदले जाए। रुका रुका। क्या हुआ बाबा? अरे अखन जे हमर पुतहु कथी लै छलै अहाँ से? अरे ये औरत? हाँ हाँ। हाँ, ये औरत तो अभी प्याज लेके गया है। प्याज लेके गया है? हाँ। कथी के, पैसा के? अरे बाबा, हम पैसा के नहीं बेचते हैं, समझे? कथी के, कथी के बेचते हैं? अरे कबाड़ी वाला है, लोहा टीना प्लास्टिक चप्पल जूता के आलू प्याज बदलते हैं। जूता चप्पल के? हाँ हाँ। तो हमर पुतहु के क्या दिया है? अरे आपका पुतोह दिया है ये रेडी प्लस ये चश्मा आ तकर बाद ये चप्पल दिया है। हाँ रे बाप, आय देखियो देखियो। चलते हैं बाबा, कुछ लेना है? रुका रुका, कथी लेना है रे, कथी अरे लेना बाबा है? दालमोट नहीं है, ऐसे दालमोट आपको हम दे दे। तुम दालमोट चाहता है सदा- कि मेरा जो है रेडी के चश्मा के और चप्पल के जो है मशीन में डाल के बरूदा निकाल दे? हाँ तो, हाँ तो और क्या, हमारा काम क्या है? Shut up, shut up, ये सब। है हमको जो डांट रहे हैं, ऐसे क्यों डांट रहे हैं? अरे एखनो मेरा उ रेडी अभी सही है, अखनी एगो दूगो जो है। बाबा छोड़िए ना, सामान बिका हुआ सामान वापस नहीं हम देते हैं किसी को। ए अखने आपको मैं जो है सतोना पुरखा के वो कर देंगे, सीधा वो कर देंगे सतोना ये पुरखा के। देसी लबर लबर नहीं बाजे, नहीं तो हम भी दिखा देंगे खंजे। क्या समझ रखे हैं कबाड़ी वाला के? आप पहले रुकिए, आप पहले रुकिए। अरे क्या रुके, क्या रुके? घर के लोग कोई चीज बेचने के लिए आएगा तो आप उसको खरीद लीजिएगा? तो लेंगे नहीं, धंधे हम कर रहे हैं कबाड़ी का, तो कबाड़ी वाला देखा सामान तो, नहीं लेंगे। ये चप्पल मेरा है, अखनी हम वो। पहनते हैं इसको। बाबा छोड़िए, जाइए यहाँ से। ऐ देखिएगा आप, ऐ आप देखिएगा। आप देखिएगा। ऐ आप देखिएगा। बेसी लबर लबर नहीं करिए, नहीं तो देखिएगा देखिएगा। क्या समझ है, है बाबा है। जा जा बाबूजी बाबूजी, बाप वो रे तो बाप। छोटी जा जा दांत है, जा छोटी हाय, दांत है। हाय, क्या कमजोर के समझते मारे हैं? छोटी दांत है। कमजोर समझते हैं? क्या छोटी दांत है। बाबूजी के मारे छियै? क्या की बात समझ है? लिया रे? बाबूजी क्या के समझ झगड़ा लिया? करै छथिन, की भेलनि? क्या समझ लिया? धोती तक देंगे हम। तो आप कबाड़ी वाला के मारेगा? हाय। कबाड़ी वाला के हमर मारेगा? ससुर के के मारलियै, की ऐ, बात है? ऐ, पहले इधर बात करो। किया? इधर बात करो। की बाबूजी, की भेलनि? अहाँ घर के सामान ही रेडी किया कबाड़ी वाला के देलियै निकाल का? ओ, आय, किया? आ ई चप्पल, ई हम चप्पल के बाबा पहने छी। छोड़िए ना। हैं? हटिए। आ ई चप्पल। रुको, ओ यही चप्पल से हम चपलिया देंगे खंडे हम। हे? जैसे हे? बाजी बात। देख लियो। हट, कहिया के बाबूजी बाबूजी छोड़ो छु ना, कैसा के है है मर्दवा है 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 मर्दवा है कन्या के पूरा देखियो मार कैलस कैलस मार। हॉस्पिटल देंगे सीधे हम। आपको छटपटा देंगे, आपको छटपटा शांत देंगे। होइए, अपने ससुर जी को हम समझा दे। तू बाबूजी शांत हो ना, शांत हो। शांत। हाँ, हम साफ किया। शांत हो ना। बहुत ही चक्का देंगे सीधे हम। किया तो तुम कह छथिन किया? तुम का छाती, अहाँ क्या दिमाग है या केहन दिमाग है? जे यहाँ हमर जे रेडी बज से रेडी दे देने कबाड़ी वाला से। बाबूजी, हिनकर रेडी से दू फाक भऽ गेल छै, तऽ ओकरा राखि कऽ की करब? चुप! दुइया गो तार मात्र छूटल है। आँय? अखनो दुनू तरफ से सटाबै छै बैठक में तऽ बजे लगै है। ओहिमे आ किसान वाला जे है बात ओहिमे कहै है जे खेती ऐसे कीजिए, ऐसे कीजिए। बाबूजी, ओहिमे कर सब ढोल पिपी वाला भागि गेल होतै। चुप अरे रहू। बाबा, ये रेडी में कोनो तार अहाँ नहीं ना टूटा है, बुझै देखिए छियै। तो, इसमें तो स्पीकरो नहीं है। ढोल बजा वाला सब हेबो नहीं। अरे, दिखाइए ई तऽ। तार जे है मात्र एना के स्पीकर में सटाबै छियै आ बस ताई ताई बजे लगै है। हाय, आइ रे बाप, चश्मा बेच देन छलै। हाँ। देखियौ। अरे बाबा, देखियौ। छोड़िए ना, छोड़िए ना, इसमें शीशे नहीं है। अरे, एहि चश्मा पर तऽ सुतल रहिए, बतू खून धो देलकै आ तहिये से शीशा चमक गेलै मात्रे। आँय? अरे, तो फ्रेम के क्या करिएगा आप? लाइए ना। अखनो हम पेरते हैं इसको, आँय? बाबूजी, दऽ देथुन ना। पूछिए, हम बिना चश्मा के खेत में गए थे मकई पकाने के लिए हैं। ई चप्पल देखा तो, ई चप्पल देखा तो, ई ओह। चप्पल। बाबूजी, चप्पल गंदा भऽ अरे, गेल छलै अपना तऽ की ससुर के करब? समझाइए ए, ना। चुप रहो। चप्पल गंदा भऽ गेल छलै तऽ तोरा हम बेच देलियै हन। किसान छी, खेती में 10 बार जाइ छी, 10 बार अबै छी। है। गर्दा नहीं लगते, माथा हिनका लगते। हिनका पता हटाइए, छै। हमारा प्याज लाइए। ए, चुप। प्याज नहीं लाइए। दे, नहीं दे, रुको रुको। हिन बाबूजी की करै छथुन? हिनका पता छै ई सब सामान दऽ कऽ हमरा कते ठीके प्याज देलकै कहै, हन। प्याज दियौ। नहीं प्याज दियौ। देबै, नहीं देबै, किया कि हमरा बहुते प्याज देना, चारि गो प्याज देला हमरा। चारि गो प्याज? हाँ। घर के संपत्ति बेच के बेटा ने, बाबूजी के- चारि गो प्याज हैं? दियौ, दियौ प्याज। प्याज। लाइए प्याज। लाबै छी। बुझे ने समझे अबै है, घर के संपत्ति बेच दै ए है। बाबा, ए, एक बात ध्यान खोल के कान खोल के सुन लीजिए। क्या? सामान जो कोई बेच देगा, दोबारा आप आपस करने के लिए आएगा तो हम नहीं करेंगे। तो जो हो आपको भी गया सो हो समझना गया। चाहिए कि एगो घर प्याज। के जो है ना बूझ लोग सब जो है कुछ बेच देता है, एगो उसको प्याज। समझाना एगो चाहिए। प्याज। जौआ वाला, जौआ वाला कहाँ जौआ है? वाला हम रख लिए, काहे कि आप ही ना कहे कि खाइएगा तो जौआ बच्चा होगा। जाइए, जाइए, एक बार खाली हमको सेक कह के बुला लीजिएगा। बाबूजी, कैसे ए, कहला? ए, बेकार बात बोलेगा तो फिर से खींच देंगे सीधे। बेकार हम बच्चे हैं? चार गो प्याज दिए थे, तीने गो प्याज वापस किया। हाँ, ए, चलो क्या ले वापस। बाबूजी, उ जौआ वाला छै, नहीं देबै। जौआ वाला है या कौआ वाला है? जा रहे हैं बाबा, अगले बार से ध्यान रखिएगा आप। जा जा। की केलकै? मुझे समझे नहीं आवे तो अपने मन से काज नहीं करी। जाओ ना, जाओ। चल चल चल। किया जाइ छी तऽ? दिल्ली हम छरपीटा आइए। देखलिए, देखलिए सब्सक्राइब बाबू अपने साफ हैं। घर के जनाना सब देखियो कते ना बुझ होइए कि ना समझ होइ है हैं। जे घर में जे सामान चलै है तै सामान के बेचे पर लागि गेलै हैं। ई कबाड़ी वाला के बुझियौ तऽ ई रेडियो दऽ देने रहै। अखनो एहि रेडियोमे हम समाचार सुनै छी का, दरभंगा आकाशवाणी दरभंगा, ओहिमे जे किसानके बारेमे दैत रहै है, कतऽ बाढ़ि आया, कतऽ बिजली खसा, कतऽ ठनका खसा, आ से रेडीके बेच देने छल। ई चप्पल देखियौ, चप्पल जे हम पेरहै छी का, आब किसान छियै, 10 बेर खेतमे जाइ छी, 10 बेर अबै छी, तऽ ई गन्दा भऽ जेतै, खराब भऽ गेलै। आ से देखियौ ना समझ हमर पुतहुके, कबाड़ी वाला से बेच देने छलै। एनो बात होइ है? हूँ, ई चारिटा पियाज से की होतै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जेहन गलती हमर पुतहु केलक हन, तेहन गलती अपने सब नहि करब। कोनो चीज सोचि समझि कऽ काज करू।